नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना कर्ण। समाचार करी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रसंग। नेपाल में सोमदिन थप 2295 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 11,892 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 1,902 आ 4,341 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 393 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 8,44,888 पहुँचल अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 16 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि नेपाल में 10,730 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल अछि त थप 1,808 गोटे कोरोना संक्रमित पछिला 24 घंटा में नीक भेल अछि। अखन धरि नेपाल में 7,14,520 गोटे संक्रमित कोरोना संक्रमण से नीक भेल छनि त अखन नेपाल में 35,08,74 टा सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 338 गोटे क्वारेंटाइन में रहल छनि। तहिना अखन धरि 49,06,029 टा पीसीआर परीक्षण आ 4,65,840 टा एंटीजन परीक्षण कयल गेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। वैदिक सनातन धर्मावलंबी श्री कृष्ण जन्माष्टमी पाबनि आजू देशभरि भगवान श्री कृष्ण के पूजा आराधना कऽ कऽ श्रद्धा भक्तिपूर्वक साथ मनाबि रहल छनि। ज्ञान योग, कर्म योग आ भक्ति योग के प्रेरणादाता भगवान श्री कृष्ण के जन्म द्वापर युग में भाद्र कृष्ण अष्टमी के मध्य राति में भेला से आजू दिन के श्री कृष्ण जन्माष्टमी आ राति के मोहरात्रि कहल जाइत अछि। एहि दिन देश भरि के कृष्ण मंदिर में भगवान श्री कृष्ण के पूजा आराधना, प्रवचन, भजन कीर्तन करबाक संगे विशेष कऽ कऽ महिला पुरुष व्रत कऽ कऽ राति भरि जागरण बैसब प्रचलन रहल अछि। अन्याय, अत्याचार आ राक्षसी प्रवृत्ति से संपूर्ण मानव के रक्षा करबाक लेल भगवान श्री विष्णु के आठम अवतार के रूप में जन्म लेने श्री कृष्ण आजीवन सत्य के पक्ष में रहिकऽ सत्कर्म के लेल मानव समुदाय के प्रेरित केने पौराणिक मान्यता सेहो रहल अछि। एहि संगे नया वेरिएंट सहित के कोरोना वायरस के संक्रमण के जोखिम कायम रहला के कारण पूजा के विधि मात्रे कर जानकारी कराओल गेल अछि। जन्माष्टमी के अवसर में जनकपुर लगायत के देश भरि के कृष्ण मंदिर तथा गांव घर में कृष्ण के प्रतिमा बनाकर पूजा अर्चना के साथ ही मेला आ सांस्कृतिक कार्यक्रम आयोजना कयल जाइत छल। कृष्ण जन्माष्टमी के अवसर में सरकार आजू देश भरि सार्वजनिक विदा सेहो देने छनि। सतवा बेटा के हत्या केने अभियोग में किछु दिन पहिने जेल चालान भेल महोत्तरी के एक गोटे महिला जेले में बेटा के जन्म देलक अछि। जिला के रामगोपालपुर नगरपालिका 6 रहनिहार चंद्र किशोर यादव के दोसर पत्नी 20 बरखक रागनी कारागार में बेटा के जन्म देने छनि। रागनी रवि दिन बेटा के जन्म देने जलेसर कारागार कार्यालय महोत्तरी के सूचना अधिकारी संजीव कुमार शाह जानकारी देलनि। सतबा माई रागनी 5 बरखक बेटा रितेश यादव के शाम 14 गते दोपहर में हत्या केने आरोप में महोत्तरी जिला अदालत हुनका बीतल बुध दिन पूर्व पक्ष के लेल जलेसर कारागार पठौने छल। सप्तरी में करेंट लागि कऽ एक गोटे महिला के मृत्यु भेल अछि। सप्तरी महदेवा गाउँपालिका 1 पकड़ी रहनिहार बेचन सदा के 53 बरखक पत्नी अमेरिका सदा के मृत्यु भेल अछि। बीतल राति पानी लेबऽ कल दिस जा रहल क्रम में मोटर में जोड़ल बिजली के तार में पायर छुला से करेंट लागि कऽ ओ घायल भेल छलनि। हुनकर इलाज के क्रम में गजेन्द्र नारायण सिंह अस्पताल राजविराज में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। मंत्रिपरिषद विस्तार के विषय में 5 दलीय गठबंधन के नेता सब छलफल केने छनि। मंत्री प्रधानमंत्री निवास बालुवाटार में आइ भिनसर बैसल 5 दलीय गठबंधन के बैसार से नेता सब मंत्रिपरिषद के जल्दी पूर्णता देबऽ सहमत भेल छनि। बैसार में मंत्री परिषद विस्तार में और लेट नहीं करब बताओल गेल अछि। यद्यपि भागभंडा विषय में कोनो अखन छलफल नहीं भेल नेकपा एकीकृत समाजवादी के नेता राजेंद्र पांडे जानकारी देलनि। मंत्रालय भागवंडा संबंध में गठबंधन के शीर्ष नेता सब बीच छलफल होब एक गोटे नेता जानकारी देलनि त शीर्ष तह में मंत्रालय टुंगो लगाब आ मंत्रिपरिषद के जल्दी पूर्णता देब सहमत भेल जानकारी देने छनि। नेकपा एमाले अंतर पार्टी निर्देशन जारी करैत पार्टी विवाद समाधान के लेल केने 10 बुंदे सहमति कार्यान्वयन करऽ लेल नेता सबके जिम्मेवारी तोकनी अछि। एमाले प्रदेश, जिला आ माथात के कमिटी तहिना जन संगठन सब में 10 बुंदे कार्यान्वयन के लेल नेता सबके जिम्मेवारी देने छनि। 2075 जेठ 2 गते पहिने के पार्टी के संरचना अनुसार नेता सबके जिम्मेवारी देब 10 बुंदे सहमति अनुसार ओ सहमति कार्यान्वयन कर नेता सबके जिम्मेवारी तोकने छनि। एमाले विभाजन पहिने माधव कुमार नेपाल समूह में रहल मुदा अंतिम में एमाले में घुरल नेता सबके जिम्मेवारी सेहो 2075 जेठ 2 गते के पहिने के अवस्था में घुराब जानकारी देलनि। 10 बुंदे सहमति कार्यान्वयन कर लेल प्रदेश 1 में भीम आचार्य, सुभाष नेवांग, शेरधन राई, देवराज घिमिरे आ टंक आंगबुंगांग तथा प्रदेश 2 में सत्यनारायण मंडल, रघुवीर महासेठ, प्रभु शाह, सुमन प्याकुरेले आ ज्वाला कुमारी शाह के जिम्मेवारी देल गेल अछि। बागमती प्रदेश में अष्टलक्ष्मी शाक्य, राम बहादुर थापा, काशीनाथ अधिकारी आ आनंद पोखरेल, तहिना गंडकी में किरण गुरुङ, पृथ्वी सुबाङ गुरुङ, जगत विश्वकर्मा आ लील बहादुर थापा, तहिना लुम्बिनी प्रदेश में विष्णु पौडेल, शंकर पोखरेल, टोप बहादुर राय माझी, दल बहादुर राणा आ लीलागिरी के जिम्मेवारी देल गेल अछि। तहिना कर्णाली में युवराज गेवाली, यमलाल कडेल, गोरख बोगटी आ धर्मराज रेग्मी, तहिना सुदूर पश्चिम प्रदेश में भीम रावल, रेखराज भट्ट आ कर्ण बहादुर थापा, तहिना जनसंगठन में ईश्वर पोखरेल, विष्णु पौडेल, गोकर्ण विष्ट आ टोप बहादुर राय माझी के खटाओल गेल अछि। अपमानित तर्फ नेकपा एमाले विभाजन क बनल नयाँ दल नेकपा एकीकृत समाजवादी में नहि जाय सेहो अपील कयल गेल अछि। निर्वाचन आयोग प्रदेश सांसद आ स्थानीय तह के जनप्रतिनिधि के या भादो 22 गते धरि पार्टी छनौट कर देब निर्णय केलाक बाद अपमानी मार्फत एमाले नयाँ बनल दल में नहि जाय अपील सेहो केने छनि। बीतल किछु दिन से सक्रिय रहल मानसून क्रमशः कम होइत जा रहल अछि। पूर्वी तराई के भूभाग लग रहल मानसून के न्यून चापीय रेखा आजू नेपाल से बाहर जाय क्रम शुरुआत भेल संगे मानसून विस्तारे कम होब संभावना देखल गेल जल तथा मौसम विज्ञान विभाग के मौसमविद राजू प्रधान जानकारी देने छनि। अखन देशभरि सामान्य से पूर्ण बदली रहि कऽ गंडकी, लुम्बिनी, कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेश के किछु स्थान में हल्का से मध्यम वर्षा भऽ रहल अछि। दोपहर में देश के अधिकांश भूभाग में सामान्य से पूर्ण बदली रहि कऽ अधिक स्थान सब में हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल साथे लुम्बिनी, बागमती, गंडकी आ सुदूर पश्चिम प्रदेश के 1-2 स्थान में मेघ गर्जन संगे भारी वर्षा के संभावना सेहो देखल गेल अछि। मौसम पूर्वानुमान महाशाखा पिछला विवरण अनुसार आजू काठमांडू उपत्यका के न्यूनतम तापक्रम 19.0 डिग्री आ अधिकतम तापक्रम 21.3 डिग्री सेल्सियस मापन केने अछि। तहिना सबसे कम जुमला के न्यूनतम तापक्रम 14.2 डिग्री आ सबसे बेसी जनकपुर के अधिकतम तापक्रम 30.4 डिग्री सेल्सियस मापन कयल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अफगानिस्तान के काबुल एयरपोर्ट के लक्षित करैत 5टा रॉकेट आक्रमण कयल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय समाचार माध्यम उल्लेख केने अनुसार सोम दिन आक्रमण भेल अछि। आक्रमण के अमेरिकी एंटी मिसाइल सिस्टम बीचे में नष्ट केने छल तऽ अखन धरि कोनो क्षति भेल समाचार नहि आयल अछि। अखन अमेरिका अफगानिस्तान से अपन नागरिक के उद्धारक काज कहि रहल अछि तऽ मंगल दिन अमेरिका अफगानिस्तान से पूर्ण रूप में बाहर भऽ जायत। अखन धरि ई रॉकेट आक्रमण के कोई गोटे जिम्मेवार नहीं लेने अछि। ताहिसँ पहिने रवि दिन अमेरिका ड्रोन आक्रमण में केने छल। ताहि क्रम में आक्रमण में इस्लामिक स्टेट समूह के एयरपोर्ट में आत्मघाती आक्रमण कर आबि रहल व्यक्ति मारल गेल अमेरिकी अधिकारी सब दावी केने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। अपन दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना कर्ण विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।